बिहार विधानसभा चुनावके परिणाम जे छै से लगभग लगभग आबि गेल छै आओर एन डी ए के जे छै से जे एहिठुनका मतलब जमीनी जे रिपोर्ट छलै उएहके अनुरूप जे छै चुनाव परिणाम भेटलैए। आओर खास कऽ दरभंगा मधुबनीके एकटा कचक रहै जे अटल बिहारी वाजपेयी जखन महासेतु आओर ओहिके बाद जे छै से मैथिलीके अष्टम अनुसूचीमे देलखिन तऽ मिथिला हुनका सीट नहि देलकै, मुदा एम्स आओर दरभंगा एयरपोर्टके बाद जे छै से नीतीश जीके अपन घर गया नालन्दामे स्थिति पिछड़ि गेलनि, मुदा मिथिला जे छै से दिल खोलि कऽ वोट देलकनि हेँ। आओर एखन हमरा सङ्गे मदन भाइ छथि, मंत्री सेहो छलाह हेँ, एक बेर फेर सीट चेंज भेलाके बाद जीत हासिल केलनि हेँ। एक सबसँ पहिले तऽ बहुत बहुत बधाई अहाँके। धन्यवाद। कोन तरहें देख रहल छियै जाहि तरहें मिथिला जे छै से एन डी ए गठबंधनके जो अप्रत्याशित जीत देलकै आओर एकटा इतिहास रचलकैए, ओकरा विषयमे की कहबै अपने? सबसँ पहिले तऽ हम अपन बहादुरपुरके सब जनताके धन्यवाद दै छियै कि हमरा पर भरोसा केलखिन आओर दरभंगामे 10मे से 9 सीट भेल, ओकरा लेल सब आदमीके एन डी ए परिवारके, अपन नेताके, अपन कार्यकर्ताके, अपन मतदाता मालिकके जे वोट देलखिन सेहो, जे नहि देलखिन सेहो, सब आदमीके धन्यवाद। सब आदमीके काज करैके छै, हमसब एक बेर कयने छी, बहादुरपुरमे पहिले भी रहल छी, कोइ दिक्कत नहि छै आ फेरसँ करबै। आओर ई सरकार विकासके लेल ही जानल जाइ छै, ताहि दुआरे हमसब विकासके लाइनपर ही काज करब आओर ओहिमे कोइ भेदभाव नहि होइ। चूँकि आइ सिर्फ बधाईवला बात छै, आइ बहुत रास चीज एखन नहि पूछल जेबाक चाही, लेकिन तथापि जे छै से अपने मंत्री छलहुँ हेँ आओर निश्चित रूपसँ सरकार फॉर्मेशन हेतै ओहिमे फेर दायित्व अहाँके भेटबे करत, तऽ जे चीज ओहि जगहपर नहि भेलै जे पछिला अहाँके विधानसभा छल, तऽ एहिठाम अहाँके लागि रहल अछि, हालाँकि एकटा मंत्रीके रूपमे तऽ पूरा राज्यके जिम्मेदारी अहाँके रहैत अछि, मुदा ओहि जगहसँ एहि जगहपर आबिकऽ आओर कोन कोन चीज लगैए जे हमरा ओहोठाम करबाक अइ आओर इहोठाम करबाक अइ? ओहोठाम हम जे काज कयली ओ 25 साल पहिलेके भी लोग नहि कयलक, आओर जे हम वहाँसँ चुनल गेल है हुनका लेल हम इतना काज कऽ देली हँ कि हुनका साल 2 साल कोनो काज करैके जरूरते नहि छै। आ इहोठाम हम जे काज कऽ देने रही से 5 साल दोसर कोइ रहए तऽ किछु कयलक नहि, फेर जे छूटल बढ़ल काज छै से हम करब। कामेके लेल हमरा लोग वोट दैए, हमरा सबके कोइ हवा हवाई आदमी नहि छी, गरीब परिवारके लोक छी आ जनता ताहि दुआरे साथ दैए कि काम कऽ दै छियै। बहुते लोक छथिन, बड़का बड़का लोक छथिन, हुनका सबके हमरा सबके कोइ मुकाबला नहि है। हमसब गरीबके आ जे भी लोक छै क्षेत्रके काम करैके नामपर वोट दैए, आ ओहि नामपर अगर नहि वोट दैत रहए तऽ हमसब 3 बेर चुनाव नहि जीतती रहए। अंतिम सवाल, चूँकि मैथिलीके एहि बेर धमक छै आओर अपने शपथ ग्रहण मैथिली अपना मातृभाषामे करबै? एहि बातके जोर नहि दियौ, कोइ एके भाषामे करतै, ओकर अपन दिलके आवाज छै, एहिपर कोइ जोर नहि छै। अहाँके एक बेर फेरसँ बहुत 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 धन्यवाद। तऽ ई छलाह मदन सहनी आओर निश्चित रूपसँ जे छै से कहलनि हेँ जे हमरा जीतके लेल लोक जे छै से वोट दैए, कारण जीत अगर हम माफ करब काजके लेल लोक हमरा वोट दैए, अगर काज नहि करितहुँ तऽ हमरा वोट नहि भेटैत। मुदा जे असली बात छै जे शपथ ग्रहण मैथिलीमे, चाहे ओ मुकेश सहनी होथि या ओ तमाम लोक रामचंद्र शाह होथि या तमाम तरहक जे एहन एहन उम्मीदवार छै जे हमरा सङ्गे कमिट केने छथि जे नहि हम मैथिलीमे शपथ ग्रहण करब, तकरासँ इतर जे छै एहिठाम मदन सहनी कहलनि हेँ जे एहिपर जोर नहि दियौ, ई अपन मोनक बात छै जे हम कोन भाषामे शपथ ग्रहण करब आओर कोन भाषामे शपथ ग्रहण नहि करब। सहयोगी राजीव चौधरी, स्नेहा झा, खुशबू चौधरीके सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दरभंगा।